हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम झिल्ली बना के देखायब जे सब कोई पसंद करै छथिन। चलू बना के देखबै छी। सबसे पहिले एतऽ हम लेलहुँ बेसन। आ ई बेसन जे छै कुछ मिलायल दालि से बनल छै। हम 2 कप एतऽ बेसन लेलिए और 1 चम्मच के बराबर मैदा। सिर्फ बेसनों के बना सकै छी। एहि सबके पहले हम चालि लेने छलिए और नमक दऽ देलिए, हल्दी पाउडर जैसे कि हल्का कलर होते, और तीखी वाली मिर्चाई पाउडर, लाल मिर्च, और 1 चम्मच के बराबर रिफाइन तेल दऽ देलिए और एकरा हम बढ़िया जकाँ मिक्स कऽ लेबै। मोइन हल्का जे देने छियै, ओहिके बाद कनि हींग दऽ देबै। हींग के जे फ्लेवर जे अबै छै बढ़िया अबै छै और पचबै के काम करै छै। एहिसँ टेस्ट बढ़िया बढ़ि जाइ छै। एहिमे और मसाला दऽ सकै छियै, जेना मरीच पाउडर, जीरा पाउडर, लेकिन एहिमे हम बहुत सिंपल तरीकासँ हम बना कऽ देखा रहल छियै। एहिमे नॉर्मल पानि हल्का हल्का देबै और एकरा हम तैयार कऽ लेबै डो। और आटा जेना गेहूँ आटाके सनै छियै ने तेनाहिए सनबै, लेकिन गेहूँ आटासँ ई टाइट रहतै, कड़ा रहतै तऽ बढ़िया जकाँ बनतै। मुलायम नहि सनबै एकरा। और देखियौ डो एतऽ हम तैयार कऽ लेलियै आ बढ़िया जकाँ हम मिला देबै। और दोस्तों, वीडियोमे लास्ट तक जरूर बनल रहब और चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब और लाइको कऽ देबै। और एना तैयार भऽ गेलै, ढाँकि देलियै लगभग 3 से 4 मिनट तक। तब तक ई हम बनबै वाला जे छै मशीन, ई सब जगह मिलै छै, आइ काल्हिमे सब कोइ रखै छथि। आ एकरा हम खोलि देबै दुनू साइडसँ। एहिमे अनेक तरहके डिजाइन अबै छै, लेकिन हम एतऽ छोटका मतलब हल्का मोट वाला छेद वाला लेलियै। देखियौ एहि सबमे हम पूरा जे छै से तेल लगा देबै। तेल लगेने से होइ छै जे चिपकै नहि छै एहिमे। और अन्दरके जे छै इहोमे हम तेल लगेबै। अगर ई मशीन नहि यऽ तऽ दूधके जे थैली अबै छै पैकेट, ओहोमे हल्का कोनामे हल्का छेद कऽ कऽ अपना अनुसार जेहन मोट जेहन छेद करऽ चाहै छी साइज, ओहन छेद कऽ कऽ ओहोमे दऽ कऽ दूधवाली थैलियोमे डालि कऽ बना सकै छियै। और देखियौ एना कऽ हम सेट कऽ देलियै। ओना आइ काल्हिमे ई मशीन तऽ सब कोइ रखबे करै छथिन। देखियौ आब हम बेसन जे सनने छलियै ओ आधा लेलियै। एकरा पहिले हम हल्का मिला देबै बढ़िया जकाँ। और एहिमे अगर चिपकऽ लगे तऽ हल्का हाथमे तेल लगा कऽ और देखियौ एहिसँ हम दऽ देलियै। आ ऊपरसँ फेरो हम ढक्कन लगा देबै। और एहि बनबैमे टाइम नहि लगै छै, लगभग 15 से 20 मिनटमे तैयार भऽ जाइ छै झिल्ली। देखियौ आ एकरा हम टाइट रखबै। देखियौ आ हाथसँ हम ऊपरसँ प्रेशर देबै। एना लोहियामे जे तेल छै ओहो गरम भऽ गेल छै। हमरा धुआँवला तेल नहि चाही, बस मीडियम गरम। और देखियौ एतऽ हम हाथसँ हम दबा रहल छियै। देखियौ एनाहिए कऽ कऽ दबा रहल छियै। और चारू ओर अपना डिजाइन अनुसार छोट नमहर जेना हेतै डिजाइन बना लेबै। एना हम कनि मोटगर झिल्ली बनेलियै। आ गाँव घरमे देखै छियै हाट पर चाहे हर जगह मिलै छै झिल्ली, कते नीक टेस्टी बनि कऽ तैयार रहै छै। आ सब कोइ झिल्ली मुरही बहुत ही नीक लगै छै खायमे। और देखियौ एकरा 3 से 4 मिनट तक एकरा हम एक साइडमे तरबै, तकर बाद हम नीक साइडमे पलट लेबै, पलटि लेबै। देखियौ कलर चेंज भऽ गेलै। देखियौ हल्दी देने से ई होइ छै हल्का कलर चेंज होइ छै, मतलब हल्का पीलापन आबि जाइ छै। ओना बिना हल्दियोके अबै छै, लेकिन हल्दी दऽ देलियै ओहिसँ कनि हल्का ज्यादा कनि पीलापन भऽ गेलै। और देखियौ केहन साइज भऽ गेलै। हम छोट लोहियामे बनबै छियै ताहि दुआरे हम 1 गो बना रहल छियै। आ देखियौ एना कऽ कऽ देखियौ ई जे छै काँटीवला छै तकरा हल्का हल्का दबबै आ बायाँ हाथसँ एकरा प्रेशर देबै ऊपर, तब फेरो नीचेवला दबबै तब औतै। देखियौ एना कऽ दबने जेबै आ ऊपरके साइड छै तकरा हम खींचने जेबै। देखियौ एनाही कऽ कऽ हम दोसरो हम बना कऽ देखा दऽ रहल छी। देखियौ ओहिके बाद हाथसँ हम नीचे दबेबै। देखियौ देखियौ एनाहिए कऽ कऽ बनि कऽ तैयार होइ छै। आ बहुत ही कम समयमे ई जे बनबैवला यऽ, आइ काल्हिमे स्टील चललै, पहिले तऽ लकड़ीवला छलै। ओना सब तरहके प्लास्टिकोवला रहै छै। और एतऽसँ हम चाकूसँ काटि देलियै। और देखियौ कते नीक बनि कऽ ई नाश्तामे चायके साथ बहुत ही बढ़िआँ लगै छै खायमे। चाहे मिक्सचरमे मिला दियौ आ चायके साथ। और बहुत ही टेस्टी बनिके तैयार होइ छै। अगर सफरमे जा रहल छी, अगर इच्छा यऽ कुछ नमकीन खाइके तऽ इहोमे खा सकै छी। देखियौ एनाहिए कऽ कऽ हम तैयार कऽ लेलियै। आब एकरा हम खोलि देबै, जे मोट छेद छलै ताहि दुआरे मोट डिजाइन भऽ गेलै झिल्लीके। आब एहिमे हम नीचेवला जे छै तकरा हम चेंज कऽ देबै, एहिमे हम मेहिन छेदवला जे छै से देबै। देखियौ ई छै कनि मेहिन, एहिमे एकदम मेहिन बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ इहोमे हल्का तेल लगा देलियै आ फेरो एकरा आरामसँ हम एहिमे लगा देबै। आ बहुत ही कम समयमे तैयार भऽ जाइ छै। ओना सबके बनेबे करै छथिन, आ हमहूँ एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छियै। एकदम बहुत ही सिम्पल आसान छै, कम समयमे तैयार भऽ जाइ छै। आ देखियौ आओर देखियौ एना कऽ कऽ हम फेरो हम टाइट कऽ देलियै। एहिके बाद फेर देखियौ आब टाइट भऽ गेलै। आब एकर जे छै से एकदम मेहीन औतै, एकदम पतला, जे देखैमे नीक लगै छै। गैसके हम ऑफ कऽ देने रहियै जब तक एहिमे हम भरलियै मशीनमे बेसन। आ देखियौ फेरो हम एकरा हम दबा रहल छियै आ एकर जे छै एकदम बढ़िआँ तैयार हेतै। देखियौ लोहिया छोट छै ताहि दुआरे हम एक गो बना रहल छियै मीडियम साइजसँ। देखियौ हाँ बहुत टाइट छै, धीरे धीरे एकरा बनबैके छै। देखियौ कते नीक झिल्ली बनि कऽ तैयार भऽ गेलै। आ पतला रहै छै तऽ एकरा टाइम नहि लगै छै, तुरन्त बस 3 से 4 मिनटमे तैयार भऽ जाइ छै। देखियौ आब इहो बहुत ही कुरकुरी क्रिप्सी करारी। अगर चूड़ा फ्राइ करै छी तऽ ओहोमे मिक्स कऽ सकै छी, चाहे एनाहियो स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। देखियौ एनाहिए कऽ कऽ हम झिल्ली बना कऽ तैयार कऽ लेलियै। देखियौ कते नीक बनलै। ओना सबो कोइ बनेबे करै छथिन। आओर दोस्तों लाइक शेयर कमेंट जरूर करब और चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब, जे अगिला वीडियो हम डालब तऽ अहाँके पास जल्दी पहुँच जायत। और ऑल बटन पर दबा देबै, नोटिफिकेशन ऑन कऽ देबै। आ देखियौ हम स्टोरो कऽ कऽ कुछ तोड़ि कऽ राखि लेलियै शीशा जारमे। और देखियौ एना आ कुछके हम एहि डब्बामे राखि देलियै, जैसे कि एकदम 5-6 दिन बाद खेबै तऽ एकदम फ्रेश कुरकुरी क्रिप्सी रहतै। एकरा 1 सप्ताह 10 दिन तक आरामसँ राखि सकै छी। फेरो मिलब दोस्तों अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।